गे टल टल गे ठौली, गे ठौली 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 ठौली, आ गे टल टल गे ठौली मतैया वाला थेट में एट नमल थुइया देबो बौआ होतौ पेट में। टल टल गे ठौली मतैया वाला थेट में टल टल गे ठौली, आ गे टल टल गे ठौली मतैया वाला थेट में इतना माल थुइया देबो बौआ होतौ पेट में, इतना माल थुइया देबो बौआ होतौ पेट में। हाँ हमला बियाह होतै, हमला बियाह होतै, हम दुल्हा बनबै, हम दुल्हा बनबै, हम दुल्हा बनबै, हम दुल्हा बनबै, दुल्हा बनबै, दुल्हा। हाँ दुल्हीन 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 आउ ने। जमाई जमाई ए फोन फुटा बाजार खर्च देखता। हां, इनका हम भाव वाला नहीं कहते ना। नहीं, आज हमरा बियाह होतै। हैं? हम दुल्हा बनबै। दुल्हा बने कोर फुट पाने त हंसा हम भोट चिल दन बाजार खर्च पाने त। आए देखो, आए हाँ हमरा से बियाह कऽ लिया, हमरा से बियाह कऽ लिया। हाँ हम पगला गेलखिन। हां हम अहाँके से हम गेदाइ गेदाइ हिनका हम भावो लगबनि, हमर भैंसुर लगथिन, केना बियाह करथिन हमरा से? पगला उगला गेलखिन, माथा तऽ नहीं ठीक है हिनका। भैंसुर नहीं, अहाँके सैया लगब हम। हे भगवान, ओइ बुढ़वा के बजर खसक मन सुखा बुढ़वा के दवाई नहीं करबै बेटा के लाख बाद धरू ना बजर खसवा आ लोग के रास्ता पर जहाँ देखे ता हमें पगलवा के। अरे जल्दी से कनिया दान करी दो। ये रुटू ना, रुटू ना, दोनों आदमी ठहाग लात मनेबै। हाँ चलू ना धान खेत में, धान खेत में चलू ना, दोनों आदमी ठहाग लात मनेबै। छोड़ू ना। चलो चलो चलो। गिदा गिदा कोई है बने करके ग्राम गदा पानी। देखियो हमला दोनों आदमी ते बियाह होतै, ठहाग लात मनेबै, बच्चा होतै, आ बच्चा हमला पापा पापा कहतै, अहाँके मम्मी मम्मी कहत। छोड़ बजर खसल लकवा दे ना मोर फुटवा नहीं तो गे my गे। लोटो ये ये लोटो लोटो ये तनिया लोटो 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 नहीं ये। देखियो देखियो बुढ़ाई हमरा तऽ बियाह नहीं चलतै। हे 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 नहीं डौलू। ई कोर फुटा पगलवा से हमर जान के छुटकारा मिल कहै छै, जान बचे त लाखो उपाय। ई मनसुखा बुढ़ा के बड़का बेटा है, पगला गेल है, तकरा हाथ कौड़ी लगा के घर में नहीं रखतै। आ से कोर फुटा बन झाड़ में आदमी के कोनो काम काज नहीं करे दै है। आ केते हमरा तंग तबाह कऽ देलक कोर फुटा बजर खसवा। आइ जाइ छियै ए बुढ़बा के बेज्जत बेज्जत करबै आइ घरे। अपना बेटा के सम्हार के किया नहीं रखै कोर फुटा बुढ़बा? आ से खुला साँझ के तरह छोड़ देनी जे बन में जखन नहीं तकरा बेइज्जती करते आ उठा के पटकते। छोरी मौगी के देखे त कोर फुटा सोझे दौड़े लगे बजर खसवा में। तो हे भगवान, कते परेशानी कते दुख झेले पड़े है से नहीं जाए। जहिया से बुढ़िया मरले सब परेशानी हमरे झेले पड़े, सब परेशानी हमरे। छोटका बेटा रहे आकर पटना, उ कत कमाए धंधा करे है। आई बड़का पगला घर पर रहे है, उमर से उमर एमहर से ओकरा परेशानी करे, ओकरा परेशानी करे, ओकरा घर में जाके घुसता है, ओकरा मुखी के पकड़ ले है। भरि गाँव में उलहन उपरा गवा दैत रहे है लोग सब। की करू की नहीं करू से नहीं जाए। आ न जाने सुबह से कतऽ गेलै कतऽ नहीं गेलै, कतऽ मरे है खपे से नहीं जाए। मगर की करू की करू, बेटा है आखिर, मारबै सेहो नहि बनै है, नहि मारबै सेहो लोग सब बोलते बुझाबै समझाबै किया नहीं चाहे, मारे पीटे से किया नहीं चाहे। वो पगलावा के मारे पूछते वो समझता है से नहीं समझे वाला है। नहीं समझता तो लोग कहत के लोग हिनका बेटा के चक्कर में मारता यार पगला जे गेल हन त रांची का नहीं भेजै छथिन। हां लक्षण बुढ़वाली की भेल? की भेलै या त कथि ना जे की नहीं भेलै? हां घास काटे छलै हिनकर बेटा जाके पजिया रहल पीछे से, ई अखन चाय सुबह भेलै या। हां लक्षण बुढ़वाली की कहै छी, पागल बता है कल की कहै? अरे पागल बता त दो दवाई केना नहीं करबै छथिन? हां ई जे गाछी वृक्षी में बौआइत रहे आदमी रहे गाछी वृक्षी केना रहे नहीं रहे कोई पता है? हां कनिया कते इलाज करबै, इलाज करबामे तऽ हम थाकि गेलहुँ यऽ, थाकि गेलहुँ। की कहै छी, सरवा के लऽ के हम बड़ परेशानी झेलै छी, बड़ परेशानी। परेशानी के बात कथी है हमर? हिनकर ओनाहिते रहै छै, कखनो जाबै छी कहले तऽ हमरा परेशानी होल तऽ हिनकर बेटा तऽ हिनकर नहि कहतै तऽ केकरा कहतै? हां कनिया अब की कहै छी, की कहै छी, अब पगला के हम की करिए, भगा दिए घर से? पगला गेल है तऽ कोरी लगा के घर में बंद करा। बने छलै रस्सा के तोड़ि के भागि जाइ है कऽ 5 इंच के दीवार में बनल, ओ दीवार के तोड़ि के भागि गेलै। बाप रे। घर में बंद केलियै, केवाड़ी के तोड़ि के भागि गेलै। की हमरा कहै छी हम? परेशान परेशान कऽ देलक। खेत में घास नहीं काटलियै, हम भाग लियै ओतऽ से जान बचा के। आँ? एहनो कहीं आदमी भेलै या? कतऽ छलै, कोन खेत कतऽ में? छलै खेत में, अथी भुतरामा गाछी में घास काटे छलियै के खेत में। हाँ ने हमारो का सरवा ओहि डबरा में जाके, ओहि डबरे में जाके डूब के मर जाए, मर जाए ओहि डूब के। मोरक चाहे खपे, पैसा ना कोना समझा सोच ले। में जब हम एते गो बेटा है, एते गो बेटा है। काट देबन हम सब पघरिया ले। दैव रे दैव, की करू की नहि करू? एकरा लऽ के तऽ हम तंग तबाह भऽ गेली हन, आब तंग तबाह भऽ गेली हँ। मोन तऽ करै है कि सरवाके जहर खुआ के मारि दिए, मारि दिए जहर खुआ के। एहन बेटा से बेटा ही ठीक रहती हम। अब देखिए देखिए, चल के कत्ता है सरवा, देखै छियै। अरे आये हम बालाती बालात लाते, दायन दे दुल्हन तो अपने ठाठ लाते। हाँ, यह दाली में दुल्हन के लौता हम ये बाय ई हम बलाथी देबै, हम दुल्हा छियै दुल्हा। आहा, धोली पे होती थवार, आया है दूल्हे रात, दुनिया में बने तलवार, मिली है ऐठी लैला, मिली है ऐठी थैला, ई दुनिया है नहिला पर दहिला, अय्या, दुनिया है नहिला पे दहिला, अय्या। बलाती नहीं देते थे तो अकेले अकेले दादा लिया का। अरे आई मलूटी में बैठते। ए साला, ए, कौन है रे? कौन है रे? आई। ऊपर क्यों चढ़ गया तूने? हमार बियाह होते, यह मलूटी में देबै बियाह तो ले ले। बाप का गाड़ी लगाया? उधर उधर नीचे। कौन है रे? नहीं पहचाना? कौन है रे? ऐं? कौन है? हम दुल्हा थी। दुल्हा? हाँ। अच्छा, ये हमार बारात बियाह होत, बियाह होत। अरे नीचे उतरो, नीचे उतरो। साला इतना अच्छा गाड़ी खराब कर दिया। नीचे उतरो, पूरा पचका दिया। कहाँ होगा बिया रे? हाँ? आय। हाँ? गाड़ी गाड़ी पर चढ़ गया, पूरा ये पचका दिया। हैं? हैं? कौन भरपाई करेगा रे? कौन भर? उठ उठ, शीशा भी खोल हमने दिया चल दिया। है। देखो तो, पूरा पचका दिया है, हैं? हमने क्या घर चल है तुम्हारा, हैं? आई। घर घर कहाँ हुआ तुम्हारा? नोरापुर। नोरापुर? किसका बेटा तूने? आई। कौन देगा पैसा? कौन देगा भरपाई करेगा? पूरा तूने पचका दिया गाड़ी को, हैं? बाप करेगा भरपाई? साला ये तो पगला लगता है एकदम। मलिया जो में, हाँ, अलिया दे, मलिया दे। जा। बला बला छटाई तो दे, ताहा दे, दीपा दे, दिया ये बलिया तो दिया ना। लग रहा है दिमाग क्या वहाँ दिया नहीं ना? उसका, हैं? ए, दिमाग ठीक है कि नहीं रे? तो नहीं है। हैं? ए, क्या पूछ रहा हूँ? साला लगता है बिल्कुल पागले है ये तो। क्या करेगा? यौ। दुनिया। अरे सरवा कहीं के। हे बाबा, हे, हे। भैया। जानते हैं इसको आप? बौआ, की करब? अब भगला हमरे बेटा है कन, हमरे है बगला। अरे बेटा, बता। आप पूछो पहले, देखिए क्या किया है मेरा गाड़ी को। देखो, पूरा पचका के रख दिया है और शीशा को भी डैमेज करके रखा है ये। गाँव में तो भरि गाँव में, भरि गाँव में सबके उधर उपरा के सुनबाबै है। तऽ की कहै छी बौआ, एकरा चक्कर में तऽ हम परेशान भऽ गेलियै। लोग सब उधर उपरा के दैया भरि गाँव में। तो क्या हुआ इसको? लग रहा है मुझे तो कुछ माइंड डिस्टर्ब है लग रहा है। की कहै छी कि शादी बियाह नहि होय, ओहि के खातिर पगला गेलै हँ, पगला गेलै ओहि के खातिर। दिखवाते नहीं है किसी अच्छे डॉक्टर सबसे? अरे पूरा दरभंगा में दिखवा लेलियै, कतौ जाके ठीक भेल। आब कतऽ लऽ जइयै से कहियौ। देखिए, अच्छे अच्छे डॉक्टर है, आप दिखवाएंगे अच्छे डॉक्टर से तो जरूर ठीक हो जाएगा, हैं? आब एकटा हम काज करै छी, एकरा हम ने राँची हम भेजवा दै छियै। राँची हम छोटका बौआ के कहि कऽ के राँची हम भेजवा दै छियै। हम एकरा ओते पर आवा सरवा, ओते जेल में बंद रहा, पकड़ खाना जेल में। तो क्या तब करेंगे ठीक तो, रहतो। चल। पूरा देखिए तो मेरा नुकसान कर दिया बाबा। कौन भरपाई करेगा? बोलिए, आप ही बोलिए ना, कौन करेगा भरपाई? बौआ है। हैं? गलती में हो गेलै, पागल हो गया। बता है, अगर नीक रहते तऽ एना नहि करती। अरे घर में रखिए ना, बांध के रखिए ना घर में, हैं? घर में रखिए बांध के इसको। चल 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 निकल यहाँ से, चल। हमरा माथी अले हां, ई बाप चल हुआ। निकल निकल। पागल क्या कहने, तो पूरा मेरा नुकसान करके रख दिया है। क्या बोलेंगे हम? क्या जवाब देंगे मालिक को? चल सरवा कहीं के, तोरा चक्कर में सब लोग हमरा हंसे है, दूसरे है कर की करे छै पगला कहीं के। तब की करियो, मारि दियौ से कहने। दर्शक बंधु, की करू ई पगला के? की करिए आय? लोग सब कहै छै कि एकरा भगा दिअ यहाँ से, नहि राखू। मगर कोना भगा दिए? आखिर में तऽ पागलो है तऽ है तऽ बेटा है न। जाइ छियै डॉक्टर लग, लऽ जाइ छै कोइ बढ़िआँ डॉक्टर, एकरा इलाज वाली कऽ के आ फिर राखि लेबै। की करबै हम? बेटाके तऽ भगा तऽ नहि सकै छियै। बेटा धन है कर।